अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार में मुख्यमंत्री कलाकार पेंशन योजना आ मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना के काल्हि मंत्रिमंडल सं मंजूरी भेटल अछि। राज्यक एहि योजना में राज्यक ग्रामीण आ शहरी क्षेत्र में रहे वाला पारंपरिक, शास्त्रीय, दृश्य आ प्रदर्शन कला सं जुड़ल कलाकार के 3000 रुपया प्रतिमास मासिक पेंशन देल जायत। भारत आ अमेरिका जल्दिए अंतरिम व्यापार समझौता का अंतिम रूप देबाक दिशि तेजी सं बढ़ि रहल अछि। ई समझौता भारतीय निर्यात पर अमेरिका द्वारा प्रस्तावित टैरिफ वृद्धि सं बचय के लेल कयल जा रहल अछि, जाहि लेल समय सीमा 9 जुलाई तय कयल गेल अछि। तेजस्वी यादव बिहार विधानसभा चुनाव में अपना के मुख्यमंत्री पदक उम्मीदवार घोषित कयलथि। तेजस्वी के ई दावा बिहारक राजनीति में हलचल मचा देलक अछि और सवाल उठि रहल अछि जे ई केवल राजनीतिक स्टंट अछि वा एकरा पाछू किछु सच्चाई अछि। एहि पर कांग्रेस कन्नी काटि के कहलक जे मुख्यमंत्री के चेहरा के संबंध में इंडी गठबंधन में अखन धरि कोनो फैसला नहि भेल अछि। मंगल दिनक बिहार सरकारक कैबिनेट बैसार में कुल 24 टा एजेंडा के मंजूरी भेटल अछि। एहि में सीतामढ़ी जिला में पुनौरा धाम माता जानकी मंदिर के निर्माण लेल 882 करोड़ टका जारी करबाक निर्णय लेल गेल अछि। मंदिर निर्माण कार्य 3 चरण में करबाक निर्णय लेल गेल अछि, जाहि में 137.34 करोड़क लागत सँ पुनौरा धाम स्थित पुरान मंदिरक नवीकरण कयल जायत आ 728 करोड़ टका पर्यटन संबंधी बुनियादी ढांचा के विकास में खर्च कयल जायत। एकर 10 साल धरि रखरखाव पर 16.62 करोड़ टका खर्चक प्रावधान कयल गेल अछि। चुनावी साल में डोमिसाइल पॉलिसी के मुद्दा गरम भ रहल अछि। आइ एक बेर फेर छात्र पटना के सड़क पर उतरताह। एहिसँ पहिने 5 जून के एकटा पैघ विरोध प्रदर्शन भेल छल। 2 जुलाई के पटना में बिहार छात्र संघ द्वारा मार्च आ विरोध प्रदर्शनक आयोजन कयल गेल अछि। पटना कॉलेज सँ मार्च 11 बजे सँ शुरू होयत आ छात्र सीएम आवास पर जाकऽ मुख्यमंत्री नीतीश सँ भेंट कऽ अपन मांग के राखऽ चाहैत छथि। मांग अछि जे बिहार में प्राथमिक शिक्षक बहाली में 100% डोमिसाइल आरक्षण लागू कयल जाय। संगहि माध्यमिक आ उच्च माध्यमिक शिक्षक, पुलिस, बीपीएससी या अन्य सरकारी नौकरी में कम से कम 90% सीट स्थानीय अभ्यर्थी लेल आरक्षित हेबाक चाही। केंद्रक नरेंद्र मोदी सरकार आतंकवादक खिलाफ कार्रवाई के लेल सेना के पूरा छूट द देने छथि। एहन स्थिति में अक्टूबर महीना असम के लेल ऐतिहासिक साबित होय वाला अछि, कियाकि पूर्वोत्तरक पहिल लड़ाकू विमान लैंडिंग रनवे के काज पूरा होय वाला अछि, जे डिब्रूगढ़ जिला में एक्सप्रेसवे पर निर्माणाधीन अछि। मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा रवि दिन एहि हवाई पट्टी के निरीक्षण केलथि आ कहलथि जे ई पूर्वोत्तरक पहिल पट्टी होयत जेकरा पर भारतीय वायुसेना के जेट विमान उतरि सकैत अछि। ई राष्ट्रीय राजमार्गक डिब्रूगढ़ मोरान खंड पर निर्माणाधीन 4.2 किलोमीटर लंबा एयर स्ट्रिप के रणनीतिक रूप सँ महत्वपूर्ण मानल जा रहल अछि। एहिठाम सँ लड़ाकू विमान दुश्मन देश के सीमा पर जल्दी पहुंच सकैत अछि। मैथिलीक चर्चित साहित्यकार आ भारत निर्वाचन आयोगक दरभंगा जिला स्वीप आइकन मणिकांत झा द्वारा मणि श्रृंखला के अंतर्गत मैथिली में रचल काली मणि केर लोकार्पण सोम दिन शहरक hotel stay in and friends kitchen केर सभागार में कयल गेल। राजनगर प्रखंड के घीवाही गामक मिथिला लोक चित्रकला के वरिष्ठ कलाकार शांति देवी के सम्मान में एकटा भव्य स्वागत अभिनंदन समारोहक आयोजन कयल गेल। ई आयोजन हुनक राष्ट्रपति भवन नव दिल्ली में आयोजित आर्टिस्ट इन रेजिडेंसी प्रोग्राम में सहभागिता माननीय राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू द्वारा सम्मानित होयबाक उपरांत गाम आगमन पर आयोजित कयल गेल छल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंगल दिन कहलनि जे लद्दाख के बेहतर कनेक्टिविटी और बेसी संसाधनक उपलब्धता सँ केंद्र शासित प्रदेश के लाभ भ रहल अछि। सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर पीएम मोदी केर ई बयान वित्त मंत्री निर्मला सीतारमण केर एक्स पोस्टक जवाब में देल गेल अछि, जाहि में ओ सुदूर हिमालय क्षेत्र में विकास योजना के लागू करे केर केंद्रक पहलक तहत लद्दाख केर आधिकारिक दौरा सँ वापस अयलाक बाद लिखलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।